ले मोजा बिस्तर। हम कतौ नहीं जेबै यौ, हमरा माफ कऽ देने हम। हम के तोरा माफ करबो? हम तोरा की केसो माफ करे वाला? हम इंसान के नहीं चिन्है छी, हम सब सिर्फ रुपैया के चिन्है छी। रुपैया हमरा देतो तऽ तोरा घर में रखबो, नहीं देतो हम तोरा नहीं रखबो, सीधी सी बात। खींचना रे, खींचना रे। सबटा काम काज कऽ लेलियै या खाना पीना बना लेलियै या अहाँ ले अपना घर सब बहार कऽ धो दै छियै आ तब जाकऽ बर्तन सब आज बारि कऽ आ तब ओकरा सबके धो धा कऽ धो देबै। रे। नहि तऽ ले मोगी। आ बाप के फोन केलही? बाबू के नहीं फोन केलिए। तोरा क्या बेर कहलियो कि बाप के फोन करही आ कही जे 50,000 रुपया बाकी है से दै ले, तऽ किया ने तू फोन करै छी बाप के? की चाहै छी तू? हमर हैं? बाबू अहाँ के कहाँ से देत पैसा? जे जहाँ से दो। कतऽ से देत? घर बेचो चाहे घरारी बेचो चाहे खुद के बेच दो, लेकिन 50,000 रुपया जे गछने छलो जे बाकी ओकर को बियाह के बाद देब, तू कहिया देतो? अब धिया पुता भऽ जेतो तब देतो? एक आदमी के कहने रही बाबू जे हमरा पैसा किछु चला देब, ओ आदमी मरि गेलै, नहीं है के तब केकरा से हमर बाबू पैसा लेते? वैसे हमरा ने भाई है ने कोई है, के हमरा पैसा तऽ देते? कैला बियाह केलकौ? कैला तोरा जन्मेलकौ? जन्मेबे ने तोरा करती कौ, मारि देतकौ घैला डुबा के बच्चे बच्चा, नून चटा के मारि देतकौ सोरिए घर में। आ ये दाने दहेज सब कुछ हो है। हमर बाबू कते नीक एगो बेटी से शादी करा देलक है। अहाँके घर हम सब कुछ सम्हार लै छी, हर काम काज कऽ दै छी आ तब जाके अहाँ चौबीसो घंटा कहै छियै कि पैसा कही, पैसा कही, कतऽ से बूढ़ से हमरा कतऽ से काम देतै काज वाली अहाँके? लड़की नहीं चाहिए। एगो बेटी छी तऽ कोनो हम धन से हमरा भरि नहि देलको घर। एगो बेटी रहै छै तऽ आओर सास ससुर ओकरा दै छै बेटी जमा के जिया लिया कते लैके है, गाड़ी लेब, घोड़ा लेब, नौक अथी रुपया लेब, पैसा लेब, जे लेब, सोना चांदी लेब, ओ दै ला तैयार रहै कन। अरे तऽ बाबू के हाथ में पैसा रहै छै तऽ अहाँ जे हमरा एते दशा करै छियै से बाबू हमर अपने से आके दे हम देत। कुछो नहीं जानै छी, हमरा पैसा चाही तऽ चाही। बाप के फोन करिए कही 50,000 रुपया दे। बूढ़ सूढ़ हमर बाबू कतऽ से पैसा ले? अरे जत्ता से लाबो, जत्ता से लाबो, कहियो ओकरा रुपया देला बसाटा थोड़ी गछने छै घर में रखे ला हैं? देखो ई भेल बियाह मोर करबा की धिया छोड़ के लेबा की बियाह भ गेल तऽ गुबदी मारि देलको तोर बाप में। अरे बात मा हाथ छोड़ तू हमर। सुनू ने, पैसा ले कहाँ की करबै? अहाँके तऽ भगवान भगवती हम अपने कुछो दया से- करब, हम रोजगार करब, कोनो बिजनेस करब या कतौ हम फिक्स कऽ देब, रुपया देते तब ना। अरे बाबू कतऽ से रुपया रहते? हमरा ने 2 गो ने 4 गो भाई कमाई वाला है यहाँ से, वो बेटा सब कमा के देते तऽ कहते चल भाई बेटी के 50,000 रुपया दे दे छियै, ओकरा तऽ खाए के व्यवस्था नहीं है तऽ वो कतऽ से अहाँके 50,000 रुपया देते? तब भिखमंगा घर के बेटी तू गाल बजाबै छै, आइ घर में चाहे छी कि राज करी? नहीं देतो तोर बाप में रुपया तऽ निकल हमरा घर से, चल निकल हमरा घर से, निकल तो हमरा घर से, एहि घर में कोनो जगह नहीं, निकल। कतऽ जइयै निकलि कऽ? जत्ता जो मरि जा, धैस दे उधरे कतौ पोखरी नदी धार में धैस दे उधरे। केना हम एहि घर से चलि जायब? अहाँके ओहि दिन की भेलै बाबा रे? जत्ता बोले तत्ता जो। अरे फोन कल के बाप के? कहाँ फोन करके? ई हेहर थेथर जे है ई ले ले जूता खाइ छै, ले जूता खाइ छै, मर झाड़ जाइत दूध। ले जूता खाइ छै, मर जाइत से रहै छै, मर जाइत से रहै छै। निकलो एतऽ से, निकलो रे। जब तक अहाँ के बाप ने गछला पाई नहीं दे 50,000 रुपया तब हाँ, अहाँ हाँ। घर में रहे कोना अधिकार नहीं मुक्ति है। माने कहै छै जे फोन करे बाप के तऽ कहै कि नहीं फोन करबै, बाप हमर गरीब है, भाई हमर कमाई वाला नहीं है। हाँ। बाबूजी जब देखलखिन सब स्थिति हमरा घर के, जे हमरा बाबू के जो घर द्वार छलै वो भरना धऽ हमर बियाह शादी कऽ देलकै। हाँ। तब जाके कहाँ से इनका तऽ पैसा कहियो देतै? कटोरा लऽ कऽ गाँव में भीख मांगतै आया पाई पूरा के हमरा सबके दऽ जाए। बाबूजी इनका कोई चीज के कमी नहीं छै, घर छै, दुआर छै, जमीन जता छै, दुनू बाप ते कमाई वाला छथिन। अरे तो ओहि हमर है ना 50,000 जमीन जथा घर द्वार की तोहर हो? बाप जे गछ लऽ कऽ सेहे रुपया ना मांगि रहल छै, कोई अलग से थोड़ी मांगि छै जे ऊपर से हमरा पैसा दे अच्छा कर्जा दे, कर्जा थोड़ी मांगि छै तोरा बाप से। बाबू रे बौआ, मौसा फोन केने छलै का? एना नहि हेतै, एकरा जे घर में रखबै तऽ खा खा के एकर गाल फुटि गेलै, गाल बजि गेल है। एना कर एकरा लऽ के नैहर में बैठा दह। हाँ, हाँ। बेटी जब बाप माय के दरवाजा पर बैठे रहतै तब हानि लगतै ओकरा। एकदम लऽ जेबै घीच तब कऽ। रुपैआ देतै। एकदम लऽ जेबै घीच हम कऽ। कतौ नहि जेबै। अहाँ जे हमरा कहै छियै कि ओतऽ चल जाउ ओतै रहियै। आँय, बाप माय अपना बेटी के बियाह शादी कऽ दै छै जो अपना सासुर में नीक सुख से रहतै, दुख काटि कऽ सुख कऽ कऽ फेर तो अपना सासुर में रहतै। आँय, हम जाय जाकऽ अपना नैहरा में बैठ जेबै तऽ गाँव घर के लोग सब की कहतै जे कोन कुकर्म करके की भेलै जे एकरा सासुर के लोग सब भगा तब देलकै? ना हानि लगतौ बाप के तऽ रुपैआ देतौ जतऽ होतौ तऽ से हाँ। व्यवस्था कऽ कऽ। आँय? आ ओना जे तू हमरा दरवाजा पर अभी तऽ एकदम खा के चौकस भए लेतौ तोर माय बाप, हमरा कनि पची तऽ फिकर नहि हो। मौसा फोन केने छलौ का? की कहलकै? जे की भेल बेटा के बियाह करबै कि नहि करबै? आँय ओतऽ जे 10 लाख रुपया दिला तैयार है का? तऽ बात फाइनल कर ना, ओनाहिते ओकरा राखि के हम घर में की करबै? नहीं। ओकरा निकाल के पहिले हम बिकाउ अहाँके ना। पैर पकड़ै छी, अहाँ दोसर शादी नहि करू। दोसर शादी करबै तऽ हम केना रहबै? हमरा में कथी के कमी है जे अहाँ दोसर शादी तोरा में कोनो कमी नहीं, तोरा बाप में कमी हो जे रुपया 50,000 रुपया गछने हो से कही दऽ देतो, बस बात खत्म है। वएह ना। तो रख लेबो। एकरा बाप के चलते जे ओते पर तोर रिश्ता ठोकरा दैय ओकरा। तऽ आँय 5 लाख रुपया वाला यार रही रिश्ता। आ से ठोकरा देल आ रहियै। कतऽ से आने एने हम तू हमरा कपार में सर देला, गर्दन में ढोल बांधि देला तू। तें दुआरे देख, एक मौका तोरा दऽ रहल छी, भाई के चाहे बाप के चाहे जते खर खानदान हो, माय दादा नाना नानी, ओकरा फोन कर आ जतऽ से तऽ ततऽ से कहीं पैसा व्यवस्था कऽ के लाबे ला। अगर तू पैसा व्यवस्था कऽ के नहि लेलही तऽ तोरा घर में कोनो जगह नहि। की बात? हाँ। बस हम तोरा कहि देलियै। फेर बाद में ओकर जिम्मेदार तू हबी, तोर माय बाप होतो, हम नहि होबो। एक मौका बस दै छौ, ओहो एक समय दिन दऽ के आइ देलक भरि। हन, फोन कऽ के बजबियौ बाप बा चाहे भाई के। हाँ बजा आ कही रुपया लऽ के तू, तभी हम तोरा रखबो, तनी तोरा नहि रखबो। राम राम कहू भैया। जय श्री राम कक्का। जय श्री राम, जय श्री राम। की हाल समाचार छियै? हाल समाचार सब ठीक छै, तोहर ठीक छौ ने? हम तऽ बस मैया रानी के कृपा है, ठीक छी। अभी मंदिर पर गेल छलहुँ, एतऽ से एलहुँ मंदिर पर से पुजारी जी से कनि मिल के। अच्छा अच्छा। हाँ हाँ। और गाम के हाल चाल सब ठीक छै ने? सब आब हम बढ़िया नहि है। कतौ अबै जाइ छी। किया नहि आबै छै हमरा टोल पे? हैं पहिने जाइ छलियै, शरीर छलै तऽ आब नहि होइए ओते चलल बौआ। तू सब एबो नहि कर सक, बड़ बुजुर्ग आदत, हम सब नीको नहि लागत है। आबै छलै तऽ ताश हाथ बैठ के खेलै छलियै। सबटा गाम में सब ठीके छै। हाँ, गाम के व्यवस्था अपना गाम के सब चिकन जकाँ छै, तऽ आब घरे पर रहै छी। आ कखनो दाइ बढ़िया रहै है ससुराल में? आँय? कि ने ससुराल में हाँ दाइ हाँ बढ़िया हाँ रहै छै? हाँ हाँ हाँ। कोनो प्रकार के कोई हाँ। तकलीफ नहि ने? हेलो, एकटा किछु किछु सुनलियै यऽ। की? ओ मंगल नहि छौ? दूर, ओकर बात नहि कर। घोड़वा। ना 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 ना, ओकर सबके बात नहि कर, दिन खराब भऽ जेतै। ओ आदमी छै? दुनू बाप बेटा आदमी नहि छै, जनावर छियै। ओ आदमीके रूपमे कंस है, कंस राक्षस है। ओ सब दहेज लोभी सब कहीं के। की कथी लए ओकरा एहिठाम झगड़ा झंझट होइत रहै छै? कथी लए? बेचारी गरीब बाप के बेटी है, विवाह कऽ के तऽ लऽ एलै बड़ा शौक से। आब 50,000 से घटि गेलै दहेज में। से रोज सुबह से लऽ के शाम तक बेचारी के खोचरना दैत रहे कि तोहर बाप पैसा कहिया देतौ 50,000, तोहर बाप पैसा कहिया देतौ 50,000। बुझक तऽ आब बेचारा एगो तूहू तऽ एगो बाप के बेटा अथी बेटी के बाप छक है ना? हाँ, हाँ। तूहू अपन बेटी के विवाह केलक, जहाँ जुला से देलहक ना? आ देलियै। अब निमहान कते नीक है। आइ तक तऽ कुछ नहीं नहि नहि समझ नहि निमहान सब। अरे ओहो नहि लै छलैया। हाँ, ओतऽ कहलियै कि नहि भाय चल, हमरा शौक है तब सब आ वएह सामान बात देलियै। बाजू बाजू लोग सब एहन हो जाए है, केतबो ओकरा दऽ दे है बेटी वाला, केतबो दऽ दे है, ओकरा मन नहीं भरे है। वो चाहे कि दोसर के संपत्ति और हमरा दऽ दिए और हम दऽ दिए। अरे दोसर के धन लऽ के धनबान कहलाबू तऽ अपना बेटा के किया ने कहै छै नौकरी करे ला? हाँ, ओकर अपना सब- कमा के धनबान कहलाउ ने। ओकर सबके की कहब छै? कहब छै कि तू अपना बाप के कही 50,000 गतला देतो, नहीं देतो तो तू घर से निकल, तोरा मार देबो, जला के कीर देबो। हाँ, एहनो कहीं से केलकै? कहै छै? हाँ। हे भगवान, हे समाज में भगवान। अहाँ सबके टोल अरे। पे सब चलैया तऽ किया नहि अहाँ सब आवाज उठाबै छियै? आवाज तऽ उठेबे करबै, लेकिन एकटा बात कह बौआ, देखी लोक की कहै छै, हँ, कि गरीब घरके हुए लड़की चिकन होय, हँ, व्यावहारिक होय, काज धन्धा करऽमे होय, एम्हर ओम्हरमे नहि रहै, मतलब जे होइ छै आइ काल्हिके लड़कीके, हाँ, हाँ। से सब गुण नहि होय, सुशील होय, चरित्रवान होय, दू पैसा कम एम्हर या ओम्हर सब देखै हमरा एकटा कष्ट बौआ, रुपैआ तऽ हाथके मैल छै, एना एना के मैल बिही आ मैल जकाँ निकलि जेतौ रुपैआ। ककरो रहलै रुपैआ चंचल हो जाए, लक्ष्मी हो जाए चंचल, एगो के हाथ में नहीं टिके छथिन, है ना? आइ हमरा हाथ में, काल्हि तोरा हाथ में, परसू तेसर, एना तऽ घूमते रहैए। आ उएह पैसा लए मारा परतालीस करबी कि नहि तोरा मारि देबो, जला देबो, जहर खिया के मारि देबो, लाश के जरा पका दै छै। देबो। अरे जराना एते आसान छै? आँय, सब घर घरान जे छै ने सबटा चलि जेतै जेलमे। आ जते ई सम्पति पर जे छै, हँ, ई नाज करै छै जे हम सम्पति वाला छी, जखन बौआ फँसि जेबही ने एहि फन्दामे तते खराब केस होइ छै। ओ बेचारी हम नहि तऽ बुझै बुझै छै तब ने छियै। नहि बुझै छै तब ने दहेज प्रताड़ना के एकटा केस कऽ अहाँ देतै। सब ने जागरूक होबै। अहाँके टोल पे एना जे कहि रहल, अहाँ सब ने जागरूक होबै। आइ उ कहि रहल हन, देखले देखले सब करतै। करबे देखले कर- देखले अहूँके निमहान करत। करबे करतै। आँय, आ ढोरबा किछु नहि कहै छै? ए ओहो तऽ तेहने है, ओहो बेटे में है। ओहो बेटे दुनू के। दुनू बाप बेटा एक पेट के न है। अरे 50,000 कोन बेसी छै कहत? अब नहिये देलकै, नहिये देलकै, नहिये नहि देलकै छै की भऽ ओकर। गेलै ओहिसे? आँय, की भऽ सुनै गेलै? छियै जे पुतोह बेचारा एते नीक हो, घर एते तर सुन्दर हो। सेहो जे छै से बनकी राखि देने छै। बल्कि जमीन बेच के बेटी के विवाह केलकै छै। अरे जे बेटी वाला होए ना, ओकरा हृदय से जाके हम- पूछो कि केना केना बेटी के पढ़ाबै लिखाबै है, केना केना शादी बियाह करै है, से नहि आइ काल्हि के समाज मानै छै। खाली चाही दहेज दहेज। अरे हमरा बेटा के तऽ 50 लाख दिया, हमरा बेटा के तऽ मोटरसाइकिल दिया, हमरा बेटा के तऽ सोना दिया। अरे कतबो दूसरा के धन लऽ के आइ काल्हि बौआ रे- धनवान नहि कहलाबी। आइ काल्हि कतबो दऽ दै छै तऽ जेना संतोषे नहि होइ छै। हँ, हम तऽ संतोषे कहै नहि। छी ई दहेज के दरा दरिंदा जे समाज है, ई कहिया अपना समाज से दूर होतै, कहिया भागतै? अच्छा ठीक छै से नहि बौआ, जाए। सुन ने, हमरा जे ढोरबा चाहे मंगला कोइ भेटतै ने तऽ हम ओकरा पहिने समझा देबै, आ नहि हेतै तऽ अन्याय नहि हुअ देबै। दोसर बियाह पंचायती के भाग बाइसी करवाबक, पंचायती 22 गांव के पंचायत रहते ना, ठीक, ठीक, तब जाके तू ठीक। तू करते ठीक होते उ सब। ठीक छै, अरे जा- तू सब जागरूक हो, पब्लिक जागरूक होते ना, तब अपना समाज से अपना जिला से हाँ, हाँ। ई दहेज दरिंदा समाज जे है कन दानव ई भागते। ठीक छै बौआ, चलऽ हमरा कि ने? हमरा भेटतै ने तऽ पहिने हमरा गप करऽ दे। ठीक है, चलै छै। जय श्री राम। जय श्री राम। बाबू, तू किया नहि दान दहेज दै छै? दान दहेज के कारण हमरा कते दशा करे। हमेशा कहै छी तू अपना बाबू के कहीं 50,000 रुपया देता। तू सब हमरा घर में किया बियाह शादी करेला? जब बुझे छलू सब दान दहेज के लोभी ते एको रत्ती हमरा जिए नहीं दिए घर में। जब पबे तब हमरा मोटा धरा दे, कोई निकल घर से बाहर। हम कते दुख काट करै छी से तो हम जोड़ै छी। तोरा हम कहै छियौ जेना होतै तेना तो एकरा सबसँ बात करह, न तऽ आबह आ समझा एकरा सबके। कते दिन हम दुख काट करब? हमरा गरीबे घर में बियाह कऽ देने रही तऽ उहे नीक रही। एक नंबर के हमर भीख मंगवा आ समझी है का, एक नंबर के भीख मंगा है। कहैत कहैत मन आजीर भऽ हाँ गेल। हाँ हाँ, सबसे बड़ा भिखमंगा तो तू छह आ आई तोहर की बेटा छह। की भेलो? दुनू आँय? बाप बेटा कटोरा लल है असल महादेव मंदिर पे, कम से कम 10-20 रोज के मिल जाए तो बहुत ज्यादा बढ़िया कमाए। कथी कहै छोड़ा, कथी कहै रे? तोरा की भऽ गेलो रे? की भऽ गेलो अचानक तोरा? आँय? अचानक की भऽ गेलै? अचानक हमरा सबके तोरा सबके देखै छियै ने तऽ माथामे हमरा सबके ने की कहै से नहि बुझाबऽ। हँ आहो अपन बेटाके विवाह केलहक कथी लए? कथी लए? हँ आँय? की गो पुतोहु लाबै लए ने? हाँ। तऽ वएह पुतोहके तू सब मारै छक, पीटै छहक, प्रताड़ित करै छहक दहेज के लिए। ई तऽ सारा चीज अन्याय नहि करै छक हो? एहि दुआरे मारे पीटे छै, ओकर बाप जे गछलकै 50,000 रुपैआ, आँय, या समझिए हम अहाँके पीछे अहाँके दऽ देब, लेकिन अखन तक जे 50 रुपैआ नहि दऽ गेल। आँय, तऽ हम बात नहि कहिए ओकरा। ताहि दुआरे ओकरा बेटीके घरसँ बाहर निकालि रहलियै हन आ दोसरा बियाह करबै अपना बेटाके, जहाँ 10 लाख रुपैआ देतै दहेज। ओ यानी कि तू सब आगे आबि के भगत रहो, कोई कुछ कहनावर नहीं छ। के कहतै रे, के कहतै? आँय, अन्हार अन्हार कुआं में घूमै छ। ओकर बेटी जे हमरा घर में सुख से रहतै तऽ ओहि हिसाब से पाइ कोइ देतै ना। आँय, गछला है पाइ है, गछला है। तोरा पास औकात नहीं छ? हाँ, तोरा पास औकात नहीं है से कह ना। रे दुनिया आहो, के है, दुनिया आहो। के है। तू बेटा के, अच्छा तू पैसा लऽ के बेटा के बेचल हखन की? तोरे एहन एहन इंसान ना बेटा के बोली लगा दे है पैसा लऽ के। अरे कथी ला बेटा के तू बोली लगाबै छ? हाँ, अरे ज्यादा धनवान कहलाबै छ ना तऽ बेटिए वाला के दहक पैसा, ज्यादा बेटिए वाला के दहक समाज पैसा, सुधारक तब नहि बुझबा तू बन, समाज धनवान छ। सुधारक नानगो छोरा। हमरा सिखबै छ तू रे? हमरा सिखबै छ तू? हाँ सिखावे जो बुझ बड़ बुजुर्ग के ना अकल पे पर्दा पड़ जाए ना तो आइ काल्हि के छौड़े मुर्गा के पर्दा के खोले छै, तैं तो हम खोले के काम केलियै हम 5 तोरा लाख पर्दा। रुपया हमरा बेटा के दहेज दैत रहे का मसोमातपुर वाला कुटुम। आँय, आ तकरा छोड़ि कऽ आ एकरा बाप से बातचीत कऽ कऽ जा हो दहेज दरिंदा 3.5 समाज लाख के लोग रुपया में सब बात हैं। फाइनल कऽ देलियै आ सेहो में 50,000 रुपया रख लेलक बाकी। हैं? तऽ मंगे नहि, हम मंगे नहि। तोरा चाहे पूरा घर घरारी बेच के, खून बेच के तोरा दऽ दिए। हाँ। तोरा मंजूर। ओ भीख मांगो बाती लऽ कऽ ओहिसँ मतलब नहीं है, हमरा पाइ इएह चाही। करनी से ना, हाँ। इएह करनी से तोरा एगो बेटी नहीं देलक जे कन्यादान नहीं केलन, नरक में जेबा, नरक में। ए तोरा, ए, नरक में जेबा। हमरा उपराग नहीं देल कर। देबे करबा ताना नहीं ओकरा। मार। तू तो छाही वएह लायक, वएह लायक छह। समाज के तू सब कीड़ा छह, गंदगी कीड़ा, बुझलक ने? हे दरिंदा हे। समाज के वायरस है हमरा समाज आगू के के लिए। जनमल छै, हमरा नहीं चल कर तू, हमरा नहीं चल कर। अरे बेटा के विवाह करे छा तो पुतहु नहीं बेटी घर लावा, आदर्श बियाह करा, मान सम्मान बढ़ता, इज्जत बढ़े समाज में। काहे ढोराई बाबू बेटा के विवाह केलकै तो आदर्श विवाह केलकै। तें दुआरे आ बेटा हमर के- सारू भाई जे बात हाँ। केलकै हन, दोसरका बियाह जे अपना बेटा करबै तहाँ 10 लाख रुपया दहेज भेटतै। तोरा हाँ पता नहीं छा है। नहीं रोड साइड में जमीन खरीद ए! लेबै, रोड साइड में। वो तो ओहने पुतहुआ है कि अभी कल्ला दबा के घर में बैठल है। अगर दोसर रह के लड़की रहता ना तो तोरा सबके नथनी में नाच हाँ, देता, हाँ, नथनी केस में करवा नाच। देती ही। हाँ रे, केस करवा देती ही का। हमरे टोल पे नहीं छा, हमरे टोल पे रहता हमरे ना आगू तब के बतिया तोरा सबके। पाइ नहीं देतै। झटक चलू सौरा बाप देतै, ओकर दादा देतै रुपैआ। रे बौआ। हाँ काका। कोना श्लोक पढ़ैत जाइ छला रे बौआ? आ श्लोक कोन पढ़बै, तोरा कोनो पता नहीं है। पता तऽ हमरा सबटा तब तोहर नामे है दोगला काका, तऽ तोरा नहि पता रहता केना गाँव में की पता होइ छै नहि नहि होइ छै, रहतै? सबटा भान पता रहै छै एहि तोरा। दुआरे जे हम तऽ जकरा कहै छियै तऽ खोइचा छोड़ा छोड़ा कऽ जेना माछके छोड़बै छै। हँ, आ छोड़ेलाके बाद ओकरा पानिमे नीक जकाँ हँ धो दै छियै, आ तहूसँ नहि होइ ओहिसे छै। कथी भेटै है? हँ, कुछो भेटै तऽ है? नून धऽ कऽ ओकरा रगड़ि रगड़ि कऽ एकदम उज्जर कऽ दोसर के दोगलपन चुगलपन, दोसर के खिस्सा पिहानी करे से कथी भेटे? कुछो भेटैया? रे। कुछो एगो तगमा भेटते तऽ ना, बुझतिया कि एगो कोनो तगमा भेटे। तगमा। आ झूठो के भरि गाँव में की होइ छै नहि होइ छै, अग्ने अग्रे लुदरी फुसरा ही चुगला ही खाली करत रहै छै तू ने। हँ, तऽ हमर गप एकदम तऽ सीधे अबै छै ना कऽ, हँ, बंदूक के गोली जकाँ एहिठाम लगै छै। लगतै केना नहि, काजे तू तेहन करै छ जे एहि जिंदगी से मरि जो ना। आँय? जा कहलकै- मारबै किया? कोनो कुकरूम केने छियै? चोरी कुकर- केलियै? ए, हँ? तोरी आँय? कुकरम करिते तऽ लोक कहते चला, हँ, जवान छोड़ा छै, भऽ गेलै गलती भऽ गेलै, आब नहि करतै। हँ। आँय? अरे पढ़ले लिखले, आँय? पढ़ै लिखै कथी लए छै लोक? हँ, कि ज्ञान हुए हमरा, हँ, संस्कार हुए हमरा। एकटा के बहु लोक किया करै छै? रुपैआ ला रे। बहुए एकटा एहन होइ छै बौआ कि माय बाप सब मरि जेतौ, अखन 10 लाठी मारि देबही, गारि दऽ देबही, सब किछु करबही, सब बर्दाश्त कऽ कऽ रहतौ, आ अन्तिम समयमे जे छै वएह बहु काज अबै छै, वएह जनम दै छै बाल बच्चाके। संतान जे होइ छै तऽ वएह ओकर वंश होइ छै, ओहिसँ अच्छा। बढ़ि कऽ नहि किछु होइ तऽ तोरा छै। कहै के मतलब है जे जे छै जे हमर बहुए छै, और जे रुपैआ जे 50,000 दहेज वाला जे गछने छलै तकरा छोड़ि दियौ, भूलि अरे जइयौ। रुपैआ कथी हेतै? आँय, यदि ओकरा बापके नहि औकाति छै, खाय खाय लए मरै छै। देखी बौआ, तोरो जखन बेटी हेतौ ने तऽ तोहूँ ई बात सोचबिही। आँय, बेटीके बियाहके लोक 100 झूठ बजै छै। हँ, नहि औकाति रहए तऽ तोहर हृदय नमहर रहऽके चाही। हँ, तू अपना बापके कही कि बाबू छोड़ि दहक, जाय दहक। हँ, अगर पाइ दऽ देतौ तैयो तोरे सङ्गे रहतौ, आ नहि देतौ तैयो तोरे सङ्गे रहतौ। अच्छा, भऽ गेला तोरा कहल? हँ, हमरा हमर परिवार छै, हमर फैमिली छै, हमर सास छै, हमर ससुर छै, हम की करबै नहि करबै ओ हमर टेंशन है। रहि गेलै पाइ के बात, तऽ पाइ तऽ ओकर नाना जी होते, दादा मरला होते, से देते रुपया तऽ इएह 50,000 बात रुपया। लगै छै तैं हमरा दोगला काका सब नहि कहै तोरा छै। नामे है फेमस दोगला काका के नाम से। हम हम जे ओकरा से कहलियौ- रुपया लऽ के रहबै, तोरा जे कहे कहे के है से कह। आ नहि देतौ तऽ? तऽ नहि देतै तऽ ओकरा बेटी के नहि रखबै, भगा देबै झोटा पकड़ के घर से बाहर। अच्छा। दोसर बियाह करबै जतऽ हमरा 10 लाख रुपया 10 5 लाख लाख रुपया देतौ। देतै तत्ता करबै। जे अपन बेटी देतै ने सारवा सेहो जेल जेतौ। ए। हमरे नाम छै दोगला काका। हाँ, तऽ ओहिसे की होय वाला है? हाँ, तऽ कनि कनि कऽ कऽ देख। किया नहि करबै? तो तोरा देखा दै छियै। आइ के मोहलत लेलकै हन, उ कहलकै हन जे आइ हम बाप के फोन करै छी चाहे माय के फोन करै छी, रुपैआ हमरा दे। अगर आइ नहि देलकै रुपैआ तऽ ओकरा घर से सीधे सीधे निकालि रवाना कऽ देबै। आ की करबै घोड़ी तऽ? पर चढ़ि जेबही। हाँ, आ दोसर बियाह कऽ लेबै जतऽ खूब रुपैआ देतै, सोना चांदी देतै, अंगूठी बैंड देतै, बाजा चैन सब देतै, राखि लिहा। सब हाँ, कुछ एकदम आ धूमधाम एकदम से। से गबिहा। हमे बाराती में तोरा घोड़ी लए पे जेबै। होके सवार आ चला है दुल्हा यार। हाँ, आ कमरिया में, हाँ, बांधे तालाबा। हाँ, से बुझलह? सबटा बनि लिहा। चलिए तोरे इन्वाइट करबा। हाँ, कार्ड सबसे और पहले वहाँ तोरे से देबा। पुलिस आएगा आ गान पर 4 डंडा जा, मारेगा। जा, जा। हाँ, आ बांध करके ले जाएगा। पुलिस तोरा कहाँ लगे से एते? और जे सरवा छौ, हथौड़वा, हाँ, ओकरो। देखा काका, जब ओकरा आप कायद नहि छै 50,000 रुपया दै के, तऽ ओकरा कहै छै जे पुलिस बजा लेतै, केस लड़ि लेतै। अच्छा। केसो लड़े के लिए क्षमता चाही, पावर चाही। इखारी भिखारी सब नहि केस लड़ि ना, सकै। ना, ना। केस लड़तै तऽ केसो अरे लड़तै। नहीं अच्छे। हेतै तऽ दोगले काका जे छै से रुपैआ देतै केस अच्छा, करे। तऽ दऽ दिया, कोई दिक्कत नहीं। दऽ देतै। दो तोरे घर पर बैठा दे ओकरा लेकिन तू बेटी के। छोड़ि देबही भगला के रे सारे। 50,000 रुपया लेब ले बिना। बुझा कर्जा वाला हमरा जे है फोन पर फोन करै है का, आ एकर बाप अखन तक पाइ नहि भेल। आइ कहाँ गेल कनिया ये? बाहर बाहर निकलू। कथी कहै छथिन बाबूजी? अहाँके जे कहलियै जे बाप भाई के फोन करियौ जे 50 रुपया दऽ देतै हमर गछराहा वाला पैसा, से फोन केलियै? आँय? हम तऽ हम बाबूके कहने छलियै ये। तऽ की भेलै? मगर बाबू कहलकै जे हमरा हाथमे पैसा उसा नहि, हम कतऽ से दियौ पैसा। बुझियौ, हम जे बुझियौ बियाहमे कर्जा महाजन उठैली जे हमरा अभी तक नहि दिएलक। जे कहिए से ससुर के और घर वाला के पैसा बिसरि जेतै। रे त यहाँ के बाप भाई के कर्जा है त हमरो कर्जा अखन तक खा के माथा पर बोझ आय, लेकिन अहाँ के बाप ने तब ना हम कर्जा सदेबै अपन आय। बाबू- कतऽ वाला हमर फोन पर फोन करै है? बाबूजी हमर बाबू पैसा नहि देतन, हुनका हाथ में नहि छै पैसा उसा, कहि देलकै हमरा जे हम एको गो रुपैआ नहि देबो। नहीं देबै? नहि। त ठीक है, त यहाँ घर में रहे कोनो अधिकार नहीं है। झोरा बोरा लिया निकलू घर से बाहर। बाबूजी निकलू। एना केना हम निकल के आय चलि कथी है, कथी है, कथी आय? बियाह- फ्री के राज पता अहाँ लेबै? बियाह शादी गुट्टा गुड़िया के थोड़ा ही खेला है जे जखन मन होतै तखन रहू आ जखन मन होतै तखन चलि बाप जाउ। रे बाप, ई भाई बाप जाय कोठा वाला घर आ बाबरी वाला बड़ चाही, लेकिन एतऽ रुपया निकाले में जे है काची निकलै है, काची निकलू एतऽ से बाहर। हम नहीं रह जाए। हम कतौ नहीं जेबै। नहीं नहीं हम नहीं रह वही घर में कतौ केना हम चलि जइयै? जाए। कथी है आँय? ओहि दिन शादी बियाह करते जे गरीब के बेटी कतौ से देते दान दहेज? थोड़ा बड़ा अपन ली, चल निकलू एतऽ। नहीं बाबूजी हम कतौ नहीं जेबै एतऽ से। अला इंसान हम मारि देथिन या रह देथिन। बाप के संपत्ति है तब पर वो आँय? कि बाप लिखा के दऽ गेल है आँय? नहीं जेबै अबे ना बेटा के, बेटा के अबे दियौ झोटा पकड़ के जब पट्टा बार करत तब पता लागत अहाँके। केना मारते ई समझाबथिन ना बेटा के। हम नहीं समझेबै। आ कहथिन तऽ बाबूजी आँय? इनका एगो बेटी रहिती के अहाँ तो पैसा को नहीं रहते, कोनो घर में बियाह शादी कऽ देथिन आ दान दहेज ला एना करती तऽ हिनका नीक लगती के आँय? अरे हमरो ऊपर जे रुपैआ है कर्जा लेने छियै तऽ हमरो सुति बमिया रहलै हन, तऽ सदेबै हम केना? तऽ पाइ देतै बाप तहन तब ना। बाबूजी हिनकर बेटा सब कर्जा महाजन सधा लेते, हिनकर तऽ बेटा है कमाई वाला अपने छथिन आ तब एना करै छथिन। हमरा बाबू के के कमाई वाला है? नहीं बेटा है तऽ ना। नहीं है तऽ कोनो बात नहीं, निकलू एतऽ से निकलू। बाबूजी हम हिनका नहीं तऽ हम निकालि देब। नहीं बाबूजी एहि घर से हम कतौ नहीं जेबै बाबूजी, हमरा माफ कर देती। अब हमरा बाबू से दान दहेज नहीं दिया ए, कहल की जाइ भेला ने- बाबू? रे बौआ की कहो, ई तऽ साफे सिलेंडर कऽ रहलहुँ सिलेंडर। की? जे हमर बाबू माय पता लगेलकै जे कहलकै दाइ हमरा एको गो पाइ कौड़ी नहि हिका। सबटा भांज हमरा पता चलि गेलै बुझलह। आँय? ई दोगला कक्का ने घंटी बुढ़वा हाँ। से एकरा माय बाप के चढ़ा रहल छै, कहै छलै कि हम बाप रे। केस करवा देबो, हम रुपैया अपना तरफ से दऽ देबो, लेकिन तोरा दुनू बाप बेटा के जेल पहुंचेबो। ओ घंटिया पुत खौका के शरम विचार के को ओ भेलै? दोगला है, आँय? सीता के ओकर काज है दोगलपन के नाय। ई भरि गाँव में चुगली दोगली ओकरा दोगलपन से के ओकर हमरा काज है। पुराना दुश्मनी है का। उहे बदला लऽ अखन रहल तक है। जीवा जमीनी विवाद चलते है ओकरा से, आ सेहा ओ सिखेलकै हुनका माय बाप के। तऽ उहे ओकरा काम देतै ना। है चल निकल, निकल। निकल तू हमरा घर से। नहीं हम कतौ नहीं जेबै। कतौ नहीं जेबही, सबटा बाप के बारे में बुझि गेलियौ। कहावत है, गैर फटे तऽ फटे लेकिन पोजीशन नहीं घटे। तऽ रुपैया दे के ओ काहि देने हो, लेकिन दोसर के बदौलत कूदि रहल हो, फॉर्म जिद पर बात बनने कर ओकर रहल माय अरे बाप हमरा जिद नहीं बनने पता है। कि हमरा बाबू से के बतिया। तोरा नहीं पता हो, तोरा नहीं पता हो, तोरा नहीं पता हो, नहीं पता हो तोरा, नहीं पता हो। चला निकल। सत्यानाश तोरा पता हो, तोरा नहीं पता हो। तो हमरा दुनू बाप बेटा के चुतिया बनाबै छी, बुड़बक बनाबै छी। नहीं हैं? बाबूजी हम झूठ नहीं बोले छियै, हमरा नहीं पता बाबू माय केकरा से बतियाए नहीं बतियाए, मगर हम फोन कयने चलिए तऽ कहलकै जे हमरा पास में एको गो पैसा ऐसा नहीं हो जे कहि दही हुनका सबके जे हम पैसा ऐसा नहीं देबै, बियाह के कर्जा महाजन तोरा अपने मार माथा पर है। अब वही कहियो तऽ मुँह की कहाँ तो से कहै छै देबै खिस्सा पैसा? सुन रहले हन। जत्ता से दो हम कुछ नहीं जाइ छै, निकल निकल निकल, अब निकल, घंटिया निकल। बुढ़वा दोगला काका के घर पर रही है, बाप के कहिए ओकरे से बियाह कऽ देतो, हाँ, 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 निकल। हाँ। ले मोरा बिस्तर। हम कतौ नहीं जेबै यौ, हमरा माफ कऽ देने हम। हम के तोरा माफ करबो? हम तोरा की केसो माफ करे वाला? हम इंसान के नहीं चिन्है छी, हम सब सिर्फ रुपैया के चिन्है छी। रुपैया हमरा देतो तऽ तोरा घर में रखबो, नहीं देतो हम तोरा नहीं रखबो, सीधी सी बात। खींचना रे, खींचना जल्दी। जो नहीं हम नहीं जेबै, हम घर छोड़ के नहीं जेबै। उठ। जो ना। जा निकल घर से बाहर। बाप के लिखाल घर नहीं है। जो। जा।